पढ़ाना देखियो, देखियो, है देखियो। तुमको से घर जाना है। अरे साल में दो बच्चा तुमको जन्माना है। हम तुमको से तो हमरा घर में के करते? एगो बुढ़बो जे है सब टिनही हीरा लेखन भरि दिन गाँव में घूमिते रहैये। आ हमर घर वाला कते करब काम काज कनिया। कऽ के आबै छै। कथी भेल बाबूजी? बौआ कहाँ गेलै? काम करे गेलै। कहाँ जैथिन? काम काज नहि करते तऽ घर केना चलते? आ हिनका तऽ कथी है, भरि दिन सुति कऽ उठै छथिन आ नाश्ता करै छथिन आ गाँव में घूमे चलि जाइ छथिन। कोई एको रति ध्यान है कि दूरा दरवाजा पर माल जाल है, कनिका ओकरो खिया पिया दिए? ये जे हमर काम है से काम हम करते छियै का, कोन काम लेकिन करै हमर काम कहाँ कोई कर रहल है? आय कहाँ कोई हमर कोई काम करे है? हिनकर कोन काम है जे कऽ दिए ना? खाना बना कऽ देबे करै छथिन छियै, कपड़ा लत्ता खिचिए दै छै, तऽ आब कोन काम हम हिनकर कऽ देबी? बुझियौ, आरो कोनो काम नहीं हमर। आय आरो कोनो काम नहीं हे है। भगवान, कहथिन तब तबियत खराब है, हमरा दवाई मंगा दिए। हमरा बारे में दुनू प्राणी सोचियौ। कथी ध्यान सोचिए? से सोचियौ जे बुढ़वा के की चाही आ की नहीं चाही। अरे तब मुंह से निकालथिन तब ना जे हमरा खीर खाए के चाही, पूरी खाए के चाही, चाहे मांस मछली खाए के चाही, चाहे देह हाथ में तबियत खराब होता दर दवाई करा दिया, बुझी। तबे ना हम जानबै। न तो हम बिल ठिकाने केना जानब जे बाबूजी के खाली की हमरा तकलीफ दालि है? भात तरकारी चाही, खीरे पुआ चाही। आय रे, आरो कुछ चाही हमरा? आरो कुछ कथी चाही कहथिन तबे ना। आय कथी लेथिन? कहाँ गेल हमर बेटा? बेटा हम बेटा के नहीं। ना सब बात कहबै। बेटा गेल है के काज पर। ओ बेटा के बैठल दिन गुजर जाय वाला है। अब जाके बहु बेटी भेलै, काल्हि जाके धिया पुता होते तऽ ओकरा ला सोचते कि रे हिनका लेखन थोड़ा ही है कि भरि गाँव से घूमि कऽ तऽ एक थरिया खा लेतै। आ तऽ सुनू, कहलहुँ कि कथी कहै छथिन? जे हमरा आब जे है अकेले हमरा नहीं रह पबै छी ओछाइन पर। हम्म? अकेले ओछाइन पर नहीं रह पबै छी, कछुरिया कटैत रहै छी भरि राति। तऽ कम्मर मंगा दियै। कमर नहीं चाहिए हमरा। ये कमर कथी ला नहीं मंगाबी? चाहिए। तऽ? मच्छरदानी मंगा दही बुढ़वा के, भरि रात मच्छर से काटे कहब चाहे ना। डांस काटे होतै, हाँ? चाहे उड़ीस काटे होतै। हुआ है चौकी ना? निकाल दही बुढ़वा वाला, बुझली? हाँ। आ पूरा सरफ आ पानि घोरि कऽ गरम पानी मिला कऽ धो दही, सबटा उड़ीस ओहिमे से मरि यौ, जेतै। तऽ बोलतै नींद तब। किया नहि होतै? भने तू चलि एला कह। हाँ, हमर बाबू। वर्दा लऽ कऽ सन सन जी है बौआ, सन देखा, सन जी है। तोहर टेंशन हमर टेंशन है हाँ। छै कि नहि? ताहि दुआरे चाहै छै तोरा नहि नींद होय है राति के तऽ मच्छरदानी लगा देबै, कमल लगा देबै, नहि तऽ चौकी के साफ कऽ देबै, उड़ीस सबटा मरि जेतै ओहिमे से। मच्छरदानी के बात नहीं है, कंबल के बात नहीं है। तऽ तू तऽ जानै छी कि तोरा माय के मरला कते दिन भऽ गेल। से तऽ 15-20 बरस भऽ गेलै। तहिया से तोरा माय के हमेशा सपना देखैत रहै छी ओछाइन पर बैठल बैठल। सपनो में आबे है मैं? हाँ। बुझ। सपना में अबै है, हमरा भरि पाँच के धरै है, हमहूँ ओकरा भरि पाँच के धरै छियै। जा जा। आ कि तबे भिनसर भऽ जाइ है, बुझलही? ताहि दुआरे कहै छौ बौआ कि हमरा बारेमे कुछो सोच। तू दुनू प्राणी हाँ हाँ ही ही करैत रहै छह तऽ हमरा बड़ नीक लगैत रहैया। तहिना हमहूँ चाहै छी कि हमरे घरवाली जे रहितै कोनो तऽ ओकरा संगे हाँ हाँ ही ही करितियै। घरवाली? हाँ, हमरा कोनो फाटल पुरान से करा दे बियाह शादी। बाप रे बाप, ओ तोर दिमाग में सठिया गेल कि पगला गेल हन तू? हैं? सहिए कहै छियौ रे, जब तक जिंदा रहम तब तक बेचारी ये हमर सेवा कथी करब। कहैया कैला? ई बुझ बुझ कुछो से कुछो बुढ़वा बजैये। कथी हम तऽ कहै? कहलियै सुते पारे में एकरा दिक्कत होय, मच्छर काटैत होय, डांस काटैत होय, चाहे उड़ीस काटैत हेतै। हाँ। ई कहै छै हमरा बुढ़ारी में बियाह करा दिअ। ई सठिया गेलै बुढ़ा, बूढ़ भेल जाय नाक लागल जाय। ओय युग में बूढ़ तू करै चल। बुझल? हन। आँय रे, हम कोनो बेजा बात कऽ रहल छियै? जे चीज के जरूरी पड़तै से चीज किया हम तोरा कहबो? आँय आर हमरा बाबूजी सठिया गेलखिन है बुढ़ारी में, आँय? जकरा है बेटा पुतोह, जकरा नाती नातनी है, धी दामाद है, आ से बुढ़वा में बुढ़ारी में घिढारी करथिन। तऽ? हमरा शादी करथिन। खैनी खो गई है तऽ आँय? कहै छियौ कि नहि कहै छियौ? आँय? बाप रे चाय पिए के बाप, पाइ ना, घटै है तऽ बहुत कहै छियौ कि नहि कहै हाँ छियौ? तऽ हर चीज तोरा पूरा करबा, लेकिन तू जे कहबा बुढ़ारी में हम बहू करब तऽ से नहि हम होय देबा। तें दुआरे हमरा बौआ बहू बिना हमरा नहि रहल जाइ है। जा जा, देखिए कते दिन हम बाम कसि कऽ रहबै? हौ, आँय? आब तोहर उमर भऽ गेला, आ भगवान के नाम ल, बुझलह? आ ई बियाह शादी के फेरा में नहीं रह। नहीं कहे है, उम्र है 55 के आ अथी है बचपन। दिल है बचपन के। बचपन के। बौआ गोर लगै छौ हमरा, तू करा दे बहू, करा दे हमरा बाबू। बहू तोरा करा कहै दे। छियै ने, ई पेंशन उठावे के उम्र में तू टेंशन नहीं ला, आ नहीं हमरा माथा में टेंशन दा जे कहि देलियै हन। पेंशन के बात कहली तऽ पेंशन के जब बात कहली तऽ 1100 हमरा भेटे, 1100 हमरा बहू के मिलते तऽ 2200 रुपया भऽ जेतौ का, तऽ तोरे ने फायदा होतौ। नहीं हमरा नहीं चाही। चाही फायदा, नहीं नहीं। चाही फायदा। नहीं चाही। की बुझलक? आइये, अहाँ के बाबू सटिया गेलक हँ। ई बुढ़बा पगला गेल है आ मरते ई बुढ़बा अहाँ माथा में टेंशन देत। कनिया, अहूँ के सुख होत। हमरा बर्तन नहि बासन सुतै। मजि देत हमर बेचारी ते छम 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 अंगना छम घर करै बहारि छी। देत अंगना घर बुझली? करेला। आ ओहि लागल हमरो सेवा कऽ देत नहि कोनो जरूरी। सेवा नहि जे तोरा सेवा पुरेबा के जरूरत हम छियै ने हम हाँ। कऽ देबो तोरा सेवा सत्कार नहि कऽ देबही तू नहि हम नहि करबै नहि कऽ देबही नहि नहि करबै तऽ ठीक है हम अखने उड़हरि जाइ छियौ जा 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 अखने उड़हरि बाबू आ तकर बाद जे पूरा गांव के लोग तोरा दुर्छी दुर्छी करतौ हमरा सबके कोई नहि दुर्छी कहै छियौ करतौ। हमरा जे है शोभा सुंदर बढ़िया से कऽ दे ढोल पिपी बजा कऽ तऽ नहि होतै यार होइते कऽ हाँ। आ केकरो लऽ कऽ जे हम भागि देबै तऽ होतौ ना ए जय घड़ी तू हमरा चिल्ला हन गांव घर के लोग सब जे हमरा दुसते हंसते आ कुछो एहन ओहन बात करते तो सोच ला हमरा से तू बुरा कोई गार्जियन नहीं रे तू तो गार्जियन कथी तू गार्जियन भऽ के तू जे ठीक मन से है। करबा हां देखै छी हम कऽ के देखा दै छियौ कऽ के देखा दै छियौ हाँ, तू कऽ के देखा दे। फिट कऽ के रखै छियै हम ए कोई फिट पूछता पकड़। है ये ने बियाह करला बुढ़ारी में घिउढारी करे ला जाइ ये छ ई बुढ़वा सब नहि तनक गेलै की ये हम की जाने गेलै जहिया से 1100 रुपया सरकार कलकै हन तहिया से जे है बुढ़वा सबके देह में उमकी धरलकै हन गर्मी चढ़ि गेलै हन हमहूँ देखै छियै बुढ़वा से के बियाह ए, शादी कऽ कऽ करतै बियाह। पंगना से नहि तोड़ि दै तऽ हमरो नाम ल छत्तर पुरवा चल। गेलै वाला जमाना छै ककरो एक रत्ती किछु कहि दै छलियै आ तऽ डर मानै छलै आब के रे काका अब आइ मना बना अब आब की हाल चाल छ ठीक छा तू अपने ठीक छै ना हँ हँ हमहूँ ठीक छी की हाल चाल गाम घरके अरे गांव घर के तऽ हाल समाचार की रहते पहले से भी और बदतर भ गेलै हन बदतर जुअनका तऽ जुअनका हाँ। अब बुढ़वा उफान मारे लगलै हन बूढ़वा हाँ ऐ बूढ़ सबके आब आब देखै छी कतहु कोनो बूढ़के जहियासँ बाल बच्चा भेलैए तहियासँ बुढ़वा सब जे हाथ पैर समेट कऽ अपन घरमे बैसल रहै छै धियापुता सब मुँहो नहि लगेलक कोन ठीक किछु बाजिए दिया आँय तू हाथ पैर समेट के बैठल छहक हाँ। हमर बाबू हाथ पैर समेट के बैठल छै तऽ किछु किछु बुढ़बा एहनो है कि अभियो ओकरा जवानी छूटल नहि गेलै हन जरा तऽ ढोरबा बुढ़बा के देख लहो ढोरबा के हाँ अखन तो कहे है ओकरा घरवाली के मरला क्या साल भऽ गेलै कते दिन भऽ गेलै अखन तो कहे अपना बेटाके के बौआ अकेला हम काय काटै छी हमरा एगो बियाह कऽ दे जे घरवाली रहत तऽ सेवा सत्कार कर बुझत बियाह कऽ दे हाँ, जे उम्र में राम नाम जपे के चाही ओहि उम्र में बियाह के सपना देखे है बुढ़वा पगला गेला रे आँय ए हमरा एकटा बात कह कोइ तोरा झूठे फूसे कहने हेतौ आँय आब ओ बियाह करऽवला रहलै जे बियाह करतै हो कोई झूठे फूसे नहीं कहलकै हन लोग सब बजे जाइ जाइ छलै दलान पर ताश खेले छलियै ने हाँ। तऽ लोग सब बजै छलै एहन एहन दिन एहन राति हमे बुझा बुढ़ा पगला गेलै हन हमहूँ सएह बात कहलियै जखन अखन तू कहै छहक कहलकै नहि रे बौआ सही बात छै आ ई बात सही निकललै हन बियाह करतै हाँ कहे अपना बेटा कहे हमरा बियाह करा दे बियाह करा दे आ ओकर बेटा पुतहु तऽ खूब थू थू कऽ ओकरा बेइज्जती केने कर बेइज्जती केने तैयो बुढ़बा मानबे नहि करै है आब कहक तऽ एहि उमरमे ई गलती करतै तऽ जुअनका सब की करतै लुतिए ने जलेतै हँ तऽ बेटा की कहलकै बेटा तऽ राजी नहि छै बेटा तऽ धितकारै है ए दूसै है एकटा बात कहियौ हँ बुढ़बा छै जिद्दी हँ हे, एहनो कहीं जिद भेलै हो ओकरा कहुना कऽ कऽ समझा बुझा कऽ कही बियाह नहि करै लए ओना छै बुढ़वा जिद्दी आ कहीं कहिए लेतै तऽ गामके तऽ नाम हसारत हेतै काल्हि भऽ कऽ काल्हि भऽ कऽ जे हइ कोनो बुढ़वाके लोक देखतै तऽ गामके छौड़ा सब जे छै ने ओहिना जे छै से ओकरा जे छै ने हँ कमेंट करतै कमेंट दूर के बात है अपना हमरे गाँव में कहत। अपना गाँव में कोई रिश्ता नहीं करता है करतै नहीं करता है अरे हमरे देखते जाइत कहते कि हो घंटी बुढ़वा तो कहिया बियाह करबह छौड़ा से हमरो चिढ़ात चिढ़ेबे करते तैं दुआरे तू बड़ बुजुर्ग आदमी था तोर उम्र घर के था तू सब समझाहक बुझाहक हमर सबके बात नहीं मानते कहते रे छोटी मुँह बड़ी बात लुलकारि लेते पटाक से तेना तेना तू सब बुझबाक बुढ़ बुढ़बा के चिंता नहि कर हँ हम भेंट कऽ कऽ आ कनि पूछै छियै की बात छै सच छै कि झूठ छै सुनही ने जा अरे बात सच्चे है हम कहि देलियै हन ना तऽ जा बुझा कर समझैया बुझ अरे हमरा बहु मिलल हट्टा कट्ठा हमरा कहैया उल्लू के पट्ठा हमर बहु मिलल हट्टा कट्ठा हमरा कहैया उल्लू के पट्ठा देखो उल्लू के पट्ठा नहीं आब कहब कियाकि आब हमरा अहाँके जे है पति देव भेली अहाँ हमर धर्म पत्नी भेलियै बियाह करते बुढ़ा ई बुढ़ारी में घी ढारी करते कहे ने हमरा रहते हुए बियाह करे देबै बगल भाई के मनसुख मेरे भाई? मेरे आबा की ओ तोहर बाप तऽ एकदम समाज के घिना देलक किया ने बाबूजी के समझाबै छह हाँ जे एना बुढ़ारी में कहते कि विवाह करब हाँ जकरा बेटा पुतहु रहते हुए की कहियो हमहूँ ओकरा से परेशान छी ई की ने की फुरेले हन। जहिया से 1100 रुपया सरकार कऽ देलकै हन तहिया से बुढ़वा सबके बुझा उमकी चढ़ि गेलै हन। ई कहै छै कि आब हमरा नहि बर्दाश्त होइ है, हमरा रातिके नींद नहि होइ है, हम चेहा चेहा के उठै छी, हमरा बोह कऽ दे। आब तूही सब बताही, लोक धिया पुता भेलै, नाती नतनी भेलै, पोता पोती भेलै, आ उ बुढ़वा केना बुढ़ारीमे घी ढारी करतै? हमरा तऽ ई बात तऽ अनुचित लागे रहल है, बिल्कुल अनुचित। एगो अथी अनसुनाहत वाला गप, अनसुनाहत वाला गप भेलै ने। हाँ। एहिमे की हेतै? जते बुढ़वा बूढ़ पुरान सब सब कहतै कि हमरा बुढ़ारीमे बियाह कऽ दे। कहबे हम ओहिमे करतै। बियाह करब आँय? देखले देखे सिखले सीखे है। हमरा तऽ कुछ समझमे नहि आबै। झगड़ा भेलै खूब हमरामे, हमरा बापमे भेलै ने। कहै छलै कि जाइ छौ बियाह कऽ लेबै। अगर बियाह करतै तऽ उहे रहतै घरमे कि हमही रहबै घरमे? दूटामे से एकेटा करबै। हाँ, की बुझली? एहन कहीं कोइ इंसान नीक लोक भेलै। भागल जाय आ घिनहा लोक पाछ लागल जाय, तऽ से वाला बात से भऽ वाला जेतै। पारि भऽ गेलै आँय? हन। तू तऽ जानै छी कि गाँव समाजमे के तऽ इज्जत प्रतिष्ठा है हमर है। आँय? लोक- सब देखै, सब कहै छै। लोक सब की कहै मंगल कि अगर एना करते ना तऽ दुनू बाप बेटाके समाज से बाहर देबै, भात पानि बाहर देबै, भोज पानिमे नहि बुलेबै, कोइ चीजमे नहि उहे ने बुलेबै। कहै छी, ओ तऽ 4 दिन के मेहमान है कन, आइ नहि छै काल्हि ओ चलि जेतै, टींगा बदर फुलबरिया चलि जेतै, लेकिन हम तऽ अभी रहबै सब समाजमे मिल कऽ, तऽ हमरा तऽ बना के रखे पड़तै ने। ओ तऽ एकदम सही कुकुरुम कऽ बात। के चलि जेतै, लेकिन थोपेतै हमरा माथा पर, कहतै के कहलकै गलती तऽ फन्ना के बाप केलकै। आ बुढ़बा ह कहाँ? अरे हम की जाने, झगड़ा लड़ाई कऽ के कतऽ ने कतऽ निकले नहि गेलै। हमरा बुझे बेटी ओतऽ चलि गेलै कि कतऽ चलि गेलै से नहि जानि। ए, बड़ा रसीला बुढ़बा है, चिन्है छियै। ई नहि होइ कि कहीं विवाह कऽ के लऽ के चलि आबै केकरो बना बता के। छी ओ बियाह कऽ के किया एतै? आँय, ओ बियाह करे ओनाहिते पित गोस्सा पर कहै है कन, लेकिन हमर बाप बियाह करे वाला नहि छै। ओ खैर भगवान नहि करे कि एहन मत दै बियाह नहि करे। एहन हेबे नहि करतै, ओ समझदार है। पित लड़ाई झगड़ा पर कहि दे है जे हम बियाह करब, लेकिन बियाह करतै नहि। आ बियाह करतै तऽ हम रहि देबै घरमे? तोरा पता हो ने हम केहन आदमी छी। ठीक है, बढ़िआँ हम से ओकरा चलै छी। साइन कऽ देबै। चलै छी। ठीक है, इएह जो। बात कहैके छलै हमरा। जो। की जमाना आबि गेलै आँय? कहते है ना, देखा देखी तऽ दोसरो बुढ़वा सब करतै ना। ए कतऽ छै रे मंगल? ए मंगल। कथी कनिया। कहै छथिन काका? नहि हथिन काम काज पर गेल छथिन, नहि है घरे। आ बुढ़वा कतऽ छ? की जानी गेलै बुढ़वा कतऽ गेलै। झगड़ा झुगड़ी कऽ के गेलै तऽ कहाँ एलै या घरे, पता नहि बुढ़वा के की भऽ गेलै। एम्हर आबै, एम्हर आबै। बाप रे, बताह तताह भऽ गेल हँ तोहर ससुर। कथी भेलनि जे हिनका से झगड़ा उगड़ा केलकनि से? हमरा से कथी झगड़ा करत? आँय, हमरा तऽ भेटे नहि भेला। ई सब की सुनि रहल छियह? कथी कहै छथिन? बुढ़वा सठिया गेलै बुढ़ारी तें में। ने पूछै छियह। हाँ, जे सठिया गेलै। ई सब नहि छथिन बूढ़ वृद्ध? आँय, कहिया काकी मरि गेलै, कहाँ कहै छथिन जे शादी बियाह करबै? आ हमरा सासके ने 2 साल ने 4 साल होलै मरला, 6 महीना मरला भेलैया, आ तब जाके ई बुढ़वा कहै छै जे हम बियाह करबै। इहो नीक काज करै छै? आँय? अरे हमरा तऽ मन सुखा नहि छ। हाँ। ओ एक दिन भेटल तब सबटा बात कहलक जे एना एना कक्का, एना एना बात छै। कहता राम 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 राम। आब एकटा कह, एहि उमरमे जे बियाह करतै आँय, आ मौगी मोन पड़ै छै भरि भरि राति ओकरा, तऽ ई देख कऽ जे छै ओ जे बियाह कऽ लेतै तऽ आओर बुढ़वा सब जे छै सेहो सब ने उदाहरण देतै जे ओ केना कऽ लेलकै। तऽ ओहे तऽ ही सब अथी सही सरदार छथिन, तऽ कला नहि समझबै छथिन हिनका सब तर जे बैठे छै, तऽ कला नहि कहै छथिन जे अरे ई तोहर ई उमर हो बियाह शादी करे वाला। अरे हम तऽ वएह समझबै लए एलियै ये, लेकिन अङ्गनामे छेबे नहि करै। कहलियै जे मंगला भेटतै तऽ मंगलाके कहबै, हँ, या ओ भेटतै तऽ ओकरे। हुनका तऽ अपने काम काज से फुर्सत नहि होइए, बुढ़बाके टेंशन लेके तऽ ओहो दिन राति रहै छै टेंशन। कते समझेलियै बुझेलियै से जाय दियौ, अपन बुढ़बाके जे मन से करै छियै, एनो कहीं बियाह शादी कऽ लेतै, ओनाहिते डेरबैया अपना सबके, जाय दियौ। है कनिया, तो नहि चिन्है छह, तो तऽ आइ नहि एल ह। ओ छै बड़ जिद्दी, बुझलह? गे माय। ओकरा आइसँ जनै छियै? कोनो आन गामके छै? हैं, ढोरबा आन गामके नहि ने छै। अरे हमसभ एक तुरियाके छियै। हैं, आ जँ बियाहे कऽ लेतह तखन की करबह? केना बियाह कऽ लेतै? बियाह कऽ लेतै बुढ़बा के घर में रह देबै? हम तऽ झोटा पकड़ के बुढ़बा के बाबरी पकड़ के भगा देबै घर से। कथी बुझे? धीरे प्यार को बढ़ाना है, ओ तुमको से घर जाना है। अरे बाप रे। अरे धीरे धीरे प्यार को बढ़ाना देखियौ, है, देखियौ, देखियौ। तुमको से घर जाना है। अरे साल में दो बच्चा तुमको जन्माना है, हमको तुमको से घर जाना है। बाप रे बाप, बाप रे बाप, बाप रे बाप। बाबूजी। हाँ। ई कथी देखै छियनि? आँय? देखै नहि छियै, 100 साल के यार गोर लगियौ, गोर लागियो जल्दी। बज्जर नहि हम खसा देबै से गोर लागबै। हमर सास मरि गेल, हमर सास मरि काम क्रिया कऽ देलियै, आब हमरा कहाँ से सास आयत? हे, हम हे, चूल्ही में रे नहि ओ जोड़ि मरि गेलै देबै। तें दुआरे दोसर की कऽ के लेलियै। अहाँ हँ माँ भेलियै तऽ हम सास भेली ने अहाँके। गोर लागे, गोर लागियो। ससुर जी। है है है। ए, ससुर जी नहीं लागत। तऽ ओ गांव घर के छथिन। अच्छा। देवरे लागत अहाँके। हे छोट है हमरा से। भगवान, की हाल हे चाची भाई? भगवान। हे, ई ई की बुढ़वा कर- नाम गाँव कऽ के धऽ देलकै। गाँव घर के लोक सब सुनतै तऽ की कहतै? से देखी मंगला के बाप बियाह कऽ लेलकै बुढ़ारी में। सब बियाह भोज भात कऽ कर लेलियै देतै। या, सब गाँव से बुझलियै? भगा हे? देतै। आइ हो ढोलवा माय के भात। माय। ओछाइन जे अहाँ जे पर सुतै दुनू पानि सुतै छियै। हाँ। आब ओछाइन खाली कऽ दियौ, ओहि ओछाइन पर हम सब सुतबै। हाँ। है बुझलियै? है। सोहाग रात मनेबै। बाबूजी, हाय। हिनको लाज विचार होइ छै कि नहि? आँय? लाज विचार कथी? लाज विचार कथी के? है ठीके तऽ कहै छ, ठीके तऽ कहै छ। कहता है श्याम बाबू है राजी तऽ बनल है बाजी। से तऽ बोलल है बाजी, लेकिन ई उम्र में जे सब केलहा का आँय, गाम के नाक कान कटल हक ने सबके। अरे खानदान के तऽ नाक कान कटि गेल। ओतने ना। आँय, तोरा हमरा देखा दोस्त देखी सब- जे छै, तोरा देखा देखी गाम में सब बुढ़वा सबके मन करते बियाह करा के, बहु करा के। तें दुआरे केलियै हन। ऐसे पहिले जे कीर्तन भजन करै छलियै, भगवान के नाम लै छलियै तऽ नाम जस नहि होइ छल। हैं, अब जे ई केलियै एकरा से बियाह तऽ अब इंस्टाग्राम पर वायरल होबै, फेसबुक पर वायरल होबै। जन्ने जे लोग ढोरबा देखतै तन्ने अहाँके नाम चलतै। अरे लाइक मारते, लाइक मारते। बुढ़वा बुढ़ौरो नहि तऽ जब बेटी के सासुर के लोक सब देखतै तऽ कहतै जे देखा फलनापुर वाली के बाबू बियाह कऽ लेलकै बूढ़ा बुढ़ारी तऽ में। नाम भेलै कि नहि भेलै? नातिन। आँय, नाम भेलै कि? आँय, एकरा नाम कहै छै। थूक धरतै भरि गाँव के लोक। तब जब मोदी सरकार हमरा बजा कऽ मेडल देतै, परम श्री पुरस्कार, ओकरा कहै कोन कोन मेडल, मेडल कहै है? उहे, उहे। पद्म श्री पुरस्कार। हाँ। हे बजा कऽ भगवान, देतै हमरा। एकरा भगैथिन कि नहि? है है, तू केहन छै? तोरा जुआन का छौड़ा नहीं मिलौ से बुढ़वा से बियाह कनिया। कर। जोन का छोरा में कथी रखल रहै छै? जा, कथी रखल नाक रहै कान छै? कटल। बहुत पता आइ काल्हि जोन का छोरा सब सिनरा लै छै, जा सिनुर धऽ दै छै आ 2 साल 4 साल रखि कऽ तलाक दऽ दै है, छै। आँ? है, आ बुढ़वा केहन के जनानी छथि। 1100 रुपैआ बुढ़वा पेंशन भऽ गेलै हन। अरे नहि कमेतै तऽ की हेतै? 1100 महीना सरकार देतै ने से। हाँ। ओहे पर हम राज आ करब। ओ एहि दुआरे बेचारी हमरा से बियाह केलकै हन कि दोसर जे इनकम ओहि के बाद जे दिन कम। दिन कम। दिन कमाई। कई दिन के बाद मरे जेबै तऽ सब संपत्ति आबे अपने नाम दखिन से बेटा लिखबै के हम। तऽ सबटा बात है। हम कहै छियै। तोरा बियाह तोरा के की चलते भेलै? जर जबान से की नहीं भेलै? भेला। बा देखियौ। की भेलै? देखियौ अहाँके बाबू। देख देख की केलकौ। बुढ़ारी में गुजारी बाप कऽ रे चलल। बाप, जे बाप लगी के डर सुर्ख छलै से कऽ लेलियै। जोरे में चाँद सी दुल्हन, जमी पर फलक से वो घड़िया भगवान, गई है। अरे दुल्हन के चेहरा सुहाना लगता है आ दुल्हा के तो दिल दीवाना लगता है। आ बेटा के डंटा लगता है। दे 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 दे। धर्मशाला है घर है कि धर्मशाला? धर्मशाला कि जता मन है तता से मौगी के उठा के बियाह तोरा कऽ के घर कहलियौ में तऽ घुसा तुमरा कराए देला तें तो अपना मन से कऽ लेली है। हाँ, मन कह से ले तऽ कऽ घर से निकल जाइए, घर से बाहर। हाँ। हाँ। एना केना घर से निकलि जेबै? है, घर में रह दे है। हमरा से के ई किल्ला छियै, हमरा से के ई राज भेलै। हाँ। अरे घर से तऽ ई बेटा पुतहु निकलतै। गे साँ के किल्ला नहीं छौ, से के केला छौ, केला के थम पर बैठ के हुमत किया नहीं? लेकिन घर से किला बाहर पर राज नहीं। करते हमर बाबू, किला पर राज करते। कहे ने बैसल रही केला के थम पर त जो केला के थम पर आ दूगो आलू बम पर बैसल या जो। बढ़ते। जो। अरे जाइ छी। हाँ। पहिना लगतौ खोदोरी संपूर्ण। डार्लिंग, बाप रे, कनि कथी को लाज शरम नहीं भेला कथी? तोरा कनि गए पति तहा डूब के मर जाए के चाही। हाय, हमरा कम कर देबो सोझा। हम तो जा रही है। कर देबो। आई। एने सुनिए, अरे यहाँ पर ई बेटा पुतहु गुजारा नहीं होने देगा बुढ़वा बुढ़िया को। हाँ। सुनिए, सारा संपत्ति तो आप ही के नाम से है ना? सब कागज हमरे नाम से है। से बहु राजी तब बनल छै। बनल है बाजी। चलिए, चलो वो बाजारे में डाल कर रहते हैं। आ, उधरी हमको 5 कट्ठा लिख दीजिएगा नाव से। उसी को बेच बेच के हम हाँ। खाएगा आ दोनों से गो से बहु हरी नहीं गुण करे गाएगा। साइबर चतुरिया।